हमरा ठेकेदार है सबे सकाल छुट्टी दऽ देलकै, सबे सकाल छुट्टी, ताहि दुआरे हम बहुत खुश छी का। जाइ छी कनिया संगे जे हाँ हाँ ही ही नीक जकाँ करब। कते ज्यादा मट्टी सब लग जाइ छै। हये। हाँ। बाप रे बाप। अरे अरे अरे, छी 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 छी, ई की कर रहल छी अहाँ? ई की कर रहल छी? जा बुझियौ, आइए हम मूड बना कऽ आयल छलियै कि आइ सवेरे छुट्टी भऽ गेलै काम पर से, हे भगवान, तऽ कनिया हे भगवान। संगे हाँ ही ही करबै का। अहाँके कनिको लाशरम यऽ? अहाँ जब बुझै छियै कि आइ एतबार छै, आइ हम हटि कऽ रहै वाला दिन छै, तऽ फिर अहाँ केना अहाँ एना कऽ चिपकि गेलियै? आइ रे तोरी के, कहिया हमर दिन एतै, आँय? जहिया दिन एतै। आइ रवि है, काल्हि सोम है, परसू मंगल है, तरसू जाय बुध है। तऽ की चाहै छी अहाँ? अहाँ के चलते हम पूजा पाठ अपन धर्म पर चलनाइ छोड़ि दी, आँय? देखियौ रे, हम अहाँके कहाँ जे मना कहै छी का जे पूजा पाठ नहि करू, लेकिन पतियो के तऽ कोई धर्म होइ छै का? होइ छै। जहिया देखबै ओहन दिन है, जहिया कोनो पूजा पाठ रही है, तहिया हम अहाँके कहि देब। आइ रविवार छै, हम रवि के देखू, कहै छी। आइ हम- छी छी छी, कहै छी ने हटि कऽ रहू। पूजा भ्रष्ट करै छी कि पाप करै छी हमरा? हे भगवान, हे भगवान, एहि घर में केना कऽ हम रहब से नहि जाय। हरे कृष्ण। मन है से हम मरि जाब जाकऽ, आँय? ज्यादा नहीं बोलू, ठीक ना? जहिया से बियाह शादी कऽ के हम लेलियै तहिया से हमरा जे पत्नी सुख प्राप्ति नहि हमरा भऽ रहल है। हाँ तऽ की करू, की करू हम? अरे पति पत्नी के रिश्ता खाली सुखे प्राप्त करे के लिए होइ छै? अपनो भी तऽ कोई इंसान के मन होइ छै, दिल होइ छै, पूजा पाठ होइ छै, कोई धर्म है, ओहो तऽ आस्था छै ना दिल में। आइए कमा खटा कऽ दै छी, हमरे कमाइ पर छहर महर कऽ रहल छी का। आँय, आ हमरा जे है मन होइ है के बहु संगे हँसी बजी, तऽ हमरा अहाँ मना करै छी का? तऽ बाजू आँय? ना, ए, हँसू ना। भगवान। हम हंसे बजला अहाँके मना करै बाबू। छी? कथी के हंगामा होइत रह कन है? सुबह होय हो हंगामा शुरू भऽ जाइ छौ, किया रे? हंगामा कथी होतै, हमरा तऽ कपार फूटल छल तेहन मौगी से बियाह शादी भऽ गेल। से किया? आँय, कहियो हम नहीं बुझलियै जे पत्नी की होय आ पति की होय है का। आँय, कहियो सुख नहि प्राप्ति भेल हमरा कनिया के। अरे तऽ की भऽ गेलै? कोन एहन विपत आबि गेलौ? विपत ई लै ई एलै बाबू कि जहिया हम चाहै छी कि हम पत्नी संगे हंसी बजी, आँय, दिल से बात करी, कि चटे कहे आइ मंगलवारी केने छी, काल्हि छुली तऽ कहलक बुधवारी केने छी का। यानी हर दिन जे पूजा पाठ में ई हाँ, रहै तऽ छै। की पूजा पाठ तऽ होइ छै अभी ने जे के? पति धर्म कहिया अरे नहीं भेटै? भगवान के नाम लेना कौन सा गुनाह छै? कौन सा गुनाह छै? नीक काम छै ने भगवान के नाम ले सुबह सुबह उठ के तऽ ओही ने बढ़िया कहै बात छियै छै बाबूजी, ने। तऽ पूजा बियाह हम कथी लए खेलियै, कथी लए बियाह शादी केलियै का? आइए, हाँ, अहाँ पूजा पाठ की नहि करै कऽ ला। दै छी? खाना बना कऽ खुएबे करै छी, कपड़ा तऽ धोइए दै छी, हाथ पर कहिए दै छी, अब अहाँके की चाही? ई धर्म नहि छै। अरे कहे के मतलब ई है, जब दोनों गोरा एक जगह नहीं रहबै तऽ फेर वंश केना बढ़तै अगाड़ी? बढ़तै, टाइम होए तऽ ओ दिन अतै तऽ हम अहाँके कहि देब, ठीक ना? अहाँ ज्यादा हमरा दिमाग खराब नहि करू। ऐसे हम आज सहल छी, पूजा में छी। हाँ जा, जाओ पूजा पाठ करू अहाँ। हाँ, तऽ किया नहि? पूजा पाठ करू जरा, हमरा जे किस्मत में लिखल है से आओत। बाबू, हाँ। हम जाइ छियै तऽ कतऽ जाइ जाइ छै? छियै, कतऽ? फेर काम पर जाइ छी वापस हम। वापस तऽ जब अभी- हमरा घर पर कोनो सुखे नहि भेटै तऽ फिर काम पर से वापस एलही किया? अरे सवेरे हमरा ठेकेदार छोड़ि देलकै तऽ खुशी में आयल छली, जाइ छी बहु संगे हंसब बजब, आ से देख ऐं मुँहे पका देलक हमरा। तऽ एतऽ रहू कथी लए? जाइ छै उधर रहब, उधर रहब हम। ई गोबर गणेश के के समझेते, के समझेते आ? अब हमरा बस के आ समझाना एकरा, दुनू में खटपीट होइत रहे है। पता तऽ अब कन्या पूजा पाठ करे है, भगवान के नाम लै है तऽ नीक बात छै ने, आ छौड़ा के कटांस लागे है कर न जान कहिया एकरा अक्कल एतै। इहो घर में चलि गेलै, इहो एम्हर चलि गेलै, तऽ हम बाप के अलुआ तलू, हमहूँ जाइ छी बथानी पर। एक भोर से छौड़ा के खोजे ले घूरे छियै स्कूल जाए ला। हाँ, स्कूल के टाइम हो गेलै। रे बौआ छी रे टुनटुन मारे बौआ, रे बौआ। अरे बा, माथा पथी कऽ दैया हमरा। कहाँ गेलै? माथा नहीं गेलै पथी कऽ दुर्गा दैया के मौगी गांव सब में हमरा। खोजेला। ई मौगी जे नहि करे घर में, जे नहि यौ करे। दुर्गा बौआ। हाँ भुटिया भौजी। यौ कतऽ जाइ छै पिनपिनाइल यौ? जाइ छी काम पर, कतऽ जेबै का? आयो बौआ, एते दिन शादी के हो गेल, अभी तक से धिया पुता नहीं भेल। की कहै छी भौजी? रे हमरा तऽ कपारे फूटल है जे मौगी से बियाह शादी भऽ गेल। आय की भेल, लड़ाई झगड़ा अब होइया? अहाँ कहियो जे बियाह लोग कथी ला करे है का? आय कथी ला करे जे बहु संगे हंसब बजब, आय वंशागारी बढ़ाब, करे कि नहि करे है? हाँ, ई तऽ बात सहिए कहै छी। आ से धोछिया हमर मौगी जे है राति दिन पूजा पाठ में लागल रहे है, कोनो दिन नहीं छोड़े। आइ रवि है, काल्हि सोम है, परसू मंगल है, बुध है, बृहस्पति है, सब दिन पूजा करे। आइयो बौआ, तऽ अहीं ला ने पूजा पाठ, अहीं के लंबी उम्र ला ने करैत होत। हे भगवान, हूँ तऽ बुझलियै हँ, लेकिन पतियो तो कोई धर्म होइए ना? हाँ, आँय? ई तऽ बात ओकर संगे हंसतै बजतै कि नहि बजतै? आँय, आ नहि बढ़तै तऽ फेर वंश केना गाड़ी बढ़तै ये बौआ हम तऽ कहै छी कि ओकर भाय भौजाई के कैला ने फोन करके कहै छियै बोलाबै छै ओकरा समझैतै बुझैतै भौजी की कहै छी एको दिन नहि मौगी सुते देलक हमरा एको दिन शौक हमरा लगले रहि गेल बुझलियै माने अहाँ जहिया से बियाह केलियै तहिया से रड़बे छियै उएह ने कहै छी ओनाहिते छी के पड़ल आइ तक मौगी देहमे सटे नहि देलक हमरा बुझलियै अरे बौआ कही छोरा मर्दाबा तऽ नहि ने रखले ये छाड़ा मादा कुछो नहीं रखने है का ओ कहे हम धर्म के जे प्रति चल रही है ना गाड़ी आय धर्म के प्रति पति छोड़ कहाँ धर्म निभेबै ई कहाँ जे लिखल है शास्त्र देखियो बौआ ये होत कि ओकर भाई भौजाई के बोलैया ओकर नैहरा के लोग के ओकरा समझैतै बुझैतै सही बात कहै छी सही बात ई कह कहि रहलियै ना जाइ छै ओकरा भाई भौजाई के फोन कऽ दै छियै आ उएह आके समझेतै आ नहि तऽ कहबै अपना बहिन के लऽ जाउ तथिन हाँ, ई हम नहीं ठीक राखब। रह- अपन ले जाए अपन दोसर बियाह कर हाँ, लेब। हाँ। ठीक है हम भी जाए इएह बात करे के है का जाए छै अपन आइयो ने भनमा जे बेरी बेरी फोन करे है ओकरा बियाहे घड़ी में कहि देले छलियै कि हमर दाई बेसनो है आय ओहे नियम निष्ठा से रहे पड़तै आ से पहुनमा हमरा दाई के परेशान करे है आय ई कोन तरीका भेलै यो गे तऽ परेशान नहि करते लोग बियाह शादी कथी ला करे है कि पति पत्नी एक जगह रहे आ कहाँ दून जे हो, बुधनी छोड़ी जे है हमेशा सोमवारी मंगलवारी बुधवारी बृहस्पतिवारी शुक्रवारी शनिचर रवि सब पर्व करे है हाँ तऽ करतै नहि अरे मौगिए से लक्ष्मी भिड़ जाइ छै मौगी जे नियम निष्ठा करतै तऽ मर्दाबो के करबा के चाही ना तऽ फेर ओकर संसार कहिया बढ़तै ओकर परिवार कहिया बढ़तै नेमान के हैं जैला बियाह केलकै ओकर फेर घर के वारिस के रहतै तऽ ई तऽ बुझलियै चलू अब हुनका घर पर पहुनमा के समझा दियल जेतै ना कि पहुनमा जाहि तरीका से हमर दाई चले है ओहे तरीका से अहाँके चलबाके चाही ना आँय? तऽ चल ना दुनू गोटा चलबे करै अपना से साई बहु नहि छियै कहाँ ओना करै छियै जते बियाह नहि केलियै बुदनी के तते माथा के टेंशन भऽ गेल दर्द भऽ गेल तऽ तू तऽ तोरा उहे समय कहलियौ कि बहिन वैष्णव है तऽ वैष्णव लड़का खोज के बियाह करेला अगर दुनू जे वैष्णव रहते आ दुनू पूजा पाठ करते तऽ एते खटपट नहि ने होइतै ई तऽ बात बुझलियै लेकिन जोगम जोग ना ना मिल सकै है यौ कुछ ना कुछ दुनू में नुक्स रहबे करे है अच्छा ठीक है चल घर पर जाके समझा बुझा दै छै की छै नहि छै। बाप रे बाप खाली यह नहीं कि जे है ये पूजा पाठ नहीं बाप रे बाप ये ताना मारती है अरे ताना मारती है बगल वाली आंटी ई बजाओ तुम दिन रात घंटी वो ताना मारती है बगल वाली आंटी बजाओ तुम दिन रात घंटी दिने देते घंटी बजाबैत रहू आ पूजा पाठ करैत रहू का आँय आ मर्दाबा के हक कन कनाबैत रहियौ का अहाँके बार बार कहै छी कि पूजा करे काल में अहाँ हमरा डिस्टर्ब नहीं करल करू कियाकि जब पूजा करै छै लोग तऽ डायरेक्ट कनेक्शन जे भगवान जी से जोड़ै छै आ ओहि बीच में जब कोई बोल दै छै तो कनेक्शन टूट जाइ छै तऽ पूजा शुद्ध नहीं होइ छै ये। लेकिन अहाँ तऽ समझबे नहीं करै ये छी घर वाला जे कनतौ त जे लो रंगर भ के पड़ि जेतौ अच्छा। लो रंगर भ के पड़ि जेतौ अरे घर वाला से पहले परमेश्वर भी कोई चीज होइ छै ना परमेश्वर- सबसे पहले भगवान जी आ पति धर्म ने धर्म ने होइ है आँय? पति धर्म अहाँ के हम मारै छी कि गाली दै छी कि अहाँ के हम खाना बना के नहीं दै छी कि कपड़ा उतार के मारला नहीं दै छी? पिटला से नहीं होइ है आरो किछु होइ है पति संगे आँय? आरो से जे किछु कुछो हमरा सोचै छियै संगे ने उ भऽ पाप रहल। भेलै बुझली ना तें दुआरे कोई दिन मंग जाहि दिन हमर नहीं रहत कोनो पूजा पाठ तै दिन अहाँ के साथ चल अहाँ जे चाहै देखी छी देखी आइए ने अखनो भाई। लड़ाई झगड़ा भऽ रहल ई है, कोन अखनो लड़ाई तरीका झगड़ा है ई कोन तरीका है एली टाइम हमरा दाई के जे अहाँ दुख तकलीफ दै छियै आ से शादी बियाह के लिए है कोनो गुड्डा गुड्डी के खेल छै आँय? बाप रे बाप तऽ हम छोड़ि रहल छी अहाँके जे ननद के छोड़ि रहल छी लड़ाई झगड़ा छोड़े कथी वाला ला होइया? बात नहीं है आँय? जब ई पूजा पाठ में लीन छथिन त अहाँ के कोन जरूरी है एकरा प्रॉब्लम दे से देखियौ ने भौजी ए आइ भौजी, काल्हि भौजी हमरो बात सुनियौ अपने बात नहीं बात भौजी ए एक बात सुन आइ काल्हि लोक जे है पूजा पाठ करे छै तहु ला दिक्कत होइ छै आ लबरी लुच्ची केकरो से बतिया लै छै तहु ला दिक्कत होइ छै तऽ अरे हमर खानदान संस्कारी है है ना? संस्कारी खानदान के बेटी है उ लुच्चा लफंगा लुच्ची लफंगी नहीं छै अरे तऽ ये हमरो बात बुझबै अरे कि बात अपने पर बात सुनियौ ने बजबै हमार कहियो की बात है का की बात है कहे के मतलब भैया जे हम बियाह शादी कथी ला केलिए आय पत्नी सुख करे सुख करे खातिर आय आ से सुख हमरा नहीं भेट रहल है बुझलिए दिन रात खाली पूजा पाठ में लागल रही है आय रवि रे सोम रे मंगल रे बुध रे यानी सप्ताह में 7 गो दिन है ना 7 दिन पूजा पाठ करे ही का कहियो पूजा खत्मे नहि होइए ग नेमान आँय? अहाँके हम पहिले कहने रही ना कि हमर बहिन वैष्णव है ओ हमेशा पूजा पाठ में लीन रहे है की अहों वैष्णव भऽ जा बियाह करते मात्र या बियाह से पहिले वैष्णव भऽ जा भंडारा करा लिअ अहों वैष्णव भऽ जा अहाँ भेलियै नहि अरे तऽ वैष्णो हुए से जे दुनिया नहि ने चलतै आँय वंश केना अगाड़ी बढ़तै क धिया पुता केना होतै अहाँके बहिन के अहाँ कहियौ आँय नहि अहाँके बहिन के पकड़ै छी हम तऽ ई जे एके बेर राधे कृष्णा राधे कृष्णा कहै लगै आँय ई करै राधे राधे आ हम बौआइत रहै छी बाधे बाधे क एना मे केना वंश अगाड़ी बढ़तै अहीं कहियौ केना के वंश अगाड़ी आँय? बढ़तै? पहुन माँ के बात सुन के तऽ हम इमोशनल भाव में भऽ गेली कहली कि सरासरी गलती दाइए के अरे पबनी तिहार करे के है तऽ समय देख के ना पबनी तिहार करतै अब दोसर बात की कोनो मंगल करे या रविवारी हाँ। करे सप्ताह में 7 दिन होते एगो या दूगो पर्व करे ओहे ना। हैं? अब ई सातो दिन जे सहल होते सातो दिन जे पर्व करते फिर केना एकर संसार बढ़ते संसार बढ़तै, परिवार बढ़ते परिवार बढ़तै अच्छा रुको हम दाई के जाके समझाई अहीं कहू हमर अगर बात होता समझाओ, हाँ, समझाओ, समझाओ। बाबूजी एलखिन हमर दाई हाँ कहलो कि देखियो शादी जे लड़का करे है से कथी ला करे है अपना सुख दुआरे आय अगर ओकरा सुखे नहीं देबै तऽ हुनका कोन फायदा होतै शादी बियाह करे से अरे मानै छी कि अहाँ पबनी तिहार करै छियै अरे करू करै ला मना नहि छै लेकिन सप्ताहमे दुइयो दिन बेचाराके टाइम देबै कोन दिन दिए टाइम अहाँ देखियौ मंगल के हनुमान जी के पूजा होइ छै बुध के गणेश जी के पूजा होइ छै बृहस्पति के विष्णु जी के पूजा होइ छै शुक्र के संतोषी माता के पूजा होइ छै शनिचर के फिर हनुमान जी के पूजा होइ छै आ रवि के सूर्य देव के पूजा होइ छै तऽ अरे- कोन दिन हम हिनका दिए अरे भक्ति धर्म से बढ़ के पति धर्म होइ है अरे जब पतिये ने अहाँ के खुश रहत तो कौन फायदा होत पूजा पाठ करे से कौन फायदा होत भगवान के एते पूजे से ताहि दुआरे कहै छी दाय पहिले पति के खुश करियो एकर बाद भगवान के खुश करियो अरे सबसे बड़का बढ़ के तो पति होइ है लोग सुबह में उठे है तो पति के चरण छुए है हाँ, आ छुए है कि नहीं छुए अब अहीं देख लियो अहाँके भैया के हम कते प्यार करै छी तब ने हमरा से खुश रहै छथिन आ जब ओ बेचारा खुशे नहीं रहत अहाँ से तऽ कोन फायदा होतै अरे हुनको शौक है कि परिवार आगे भौजी बढ़े भौजी कहियो नहीं सपनों में नहीं गेलै अच्छा गोड़ छुए ठीक छै पति के, समझा सपनों में बुझा नहीं गेलै। देलियै दाय के आब कोनो तरह के दिक्कत नहि होतै दाय देखी पति खुश तऽ परमात्मा खुश पहले आत्मा तब परमात्मा अब एकरा तू दिल दुखेबही कनतै खींचतै जा, जा, दर दर जा, भटकतै जा, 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 तऽ कोनो काज होतै पूजा पाठ कऽ कऽ ये ये ले घुटिया भौजी ये ले। आइए ई बेचारी बेर बेर हमरा ताना मारैत रहै है अहाँ सब गाँव घर में रह के कोन काम के छियै गाँव घर में रहै छी तऽ एकर मतलब कथी है अहाँके ननद समझत तब ने बेचारा कलपैत रहे हैं अहाँ सब काल बियाह पत रहे केले तऽ अहाँके छियै। ताना मारे से फुर्सत रहबे नहि करै समझा देलियै सब हाँ बाबूजी समझा देलियै ठीक छै भौजी जाओ अब हम पूजो करबै और हिनको ख्याल रखबै हाँ करबै ना सप्ताह में 7 दिन होए 2 दिन 3 दिन पूजा पाठ कर आ बाकी जे अहूँ पति के के कहै छी अहूँ जे ई अथी नहि तऽ बनल छै बक केना ने भराउ अहाँ जे ई धोती आ ई गंजी में रहै छियै अहूँ कनका सीट साट में रहियो जेना दाइ रहै है नहा सोना के सेंट मार के तब कनिया के पास जाओ बुझियौ। देखे तऽ हमर घर वाला के कते स्मार्ट रहै अरे एना में लोग के मन भेटक जाइ है अहाँ जते साफ सुथरा रहबै जते जीट जाट में रहबै तते ओकर दिल अहाँ पर जोलत देखियौ हम किसान के बेटा छी का हमेशा जे काम क्रिया में रहै छी का अरे लीन भेल। बुझलियै बुझलियै कम से कम बीबियो पर तऽ टाइम देबै ना अच्छा देबै हम देबै ना भऽ गेलै बात हाँ हाँ ठीक छै तऽ चलो अपना सब दाइ हमे सामने जा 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 जा। ओना केना चलि जेबै खाना पीना खा कऽ ने जायब खाना पीना की खेबै कन माल जाल ओनाहिते खेती पथारी है गहूम कटनी के समय है कन खेती पथारी नहीं है एक फुर्सत पाहु हाँ तऽ कम से कम चाय बना दियौ ना नहीं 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 चाय पीबो तऽ फेर कहियो एबो तऽ पीबो चल बाबूजी प्रणाम देखियौ एहि लए चलल जाइ छै जाइ छी बहिन ठीक है, कने गोर देखैत रहबै हमरा ननद के ननदोसी के निकल निकल ए, आबैत रहब अच्छा ठीक छै ठीक छै जा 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 बाबू हाँ बुआ नाश्ता नहीं खेल हन कहाँ कलौ खेलिए हन यार अच्छा ठीक है ठीक है नाश्ता बनवा दै छियै बुझला बनवा ना सुन ना हाँ। चल ना कनी खेत दिसन अरे ट्रैक्टर वाला खेत में पहुंच गेल है, मूंग बाग करे के छै बेचारा के अच्छा ठीक है अबै छियै अबै छियै चला तू खेते पर चल खेते पर चल ठीक। खेते पर चल जल्दी चाय बनाऊ ये बना दै छी ठीक है दर्शक बाबा हम बंधु। भी जाइ छी अहाँ सब की देख रहलियै हन आँय रे अहाँ सब घरमे ई सब बात चलै है एना नहि चलबाक चाही जे सबसँ पहिले जे है पति धर्म हेबाक चाही तकर बाद भक्ति धर्म बुझलियै कि नहि बुझलियै ताहि दुआरे कहै छै अपने सबके जे गलती हमर कनिया केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब सबसँ पहिले पति धर्म निभबियौ तकर बाद भक्ति धर्म निभबियौ।